नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। अखन हम ठाढ़ छी क्योटी विधानसभा क्षेत्रके रनवे चौक पर। तऽ एतऽसँ हम जानब जनताके मोनके बात कि हुनकर सबके एहिबेर विचार की छनि आओर मुद्दा की हेतनि मतदान करैके। तऽ चलू हिनकासँ शुरू करबनि। की नाम छी अहाँके? हमर नाम मनोज चौधरी भेलै। अच्छा, एहिबेर वोट कई आधार पर देबै? वोट तऽ एहिबेर विकासके आधार पर देबै। विकासके आधार पर देबै। विकासमे की सब हेबाके चाही? विकासमे जेना सड़क भेलै, बिजली, तकर बाद भ्रष्टाचार मुक्त बिहार। अच्छा, बिहारमे भ्रष्टाचार छेबे करै? बिल्कुल छै, हँ। अपने कोन काज करै छियै? अभी हम एडवोकेट छियै। अच्छा। जी, मधुबनी कोर्टमे। तऽ एकटा बात बताउ, अहाँ तऽ अखन देखैत हेबै अपना नजरियासँ तऽ बिहारमे बहुत किछु एहन छै जे कते सालसँ चलि आबि रहल छै, जेना भ्रष्टाचार लऽ लिअ। अच्छा, शराबबंदी पर की कहनाइ यऽ? शराबबंदी पर, शराबबंदी बिल्कुल नीतीश जीके बढ़िआँ कदम रहनि, लेकिन तैयो अथी तऽ चलिए रहल छै अन्दरसँ। अंदर से चलि रहल छै, मतलब बंद नहि भेलै, सप्लाई भऽ रहल छै। हँ हँ, बिल्कुल भऽ रहल छै कि। हँ हँ, सप्लाई भऽ रहल छै। सप्लाई बिल्कुल। शराब बंद नहि भेलै हन, सप्लाई भऽ रहल छै चोरी छुपे। हँ। की चोरी। नाम भेल अहाँके? हमर नाम भेल दिनेश झा। दिनेश झा, अहाँके की विचार हैत एहि बेरका वोट दैसँ? वोट देबऽमे तऽ हम तऽ बीजेपीके वोट देबै, मुरारी मोहन झा। वोट अहाँ किनका देबनि ओ अहाँके व्यक्तिगत विचार छी, मुद्दा की हैत? मुद्दा हमर विकासे मुद्दा अइ, आओर तऽ नहि किछो मुद्दा अइ हमरा। बस विकासेके आधार पर देबै? विकासके आधार पर देबै। विकासमे की सब चाही? विकासमे हमरा ई सड़क जे छै से एकरा एकर चौड़ाकरण अगर भऽ जाय, दूटा जे बनलै, जहन जमीन सरकार खरीदने छै चारिटाके हिसाबसँ, 100 फीट उम्हर, 100 फीट उम्हर, आ तहन फेर देखलियौ जे रोडके की स्थिति छै। अपने एते रोजगार करै छियै? हम कोनो रोजगार नहि करै छी। हम गुरुजी छलहुँ हँ, मास्टर छलहुँ हँ, रिटायर कऽ गेलहुँ, घर छी। अच्छा, तऽ मतलब अहूँके मुद्दा विकासे हेतै ने? एक सेकेंड, अहाँके की नाम छी? रामोदर यादव। अहाँके की विचार हेतै एहि बेरका? हमर छै कि मतलब बदलाव होयके चाही सरकार। सरकार बदलबाके चाही? किया, एते नाराज किया छी सरकारसँ? अपना है इच्छा। की की इच्छा यऽ से बाजू। इच्छा है कि मतलब सरकार जे है अभी नीतीश जी के सरकार नहि चाही। नहीं चाहिए। मोन भरि गेल सरकारसँ। हँ। की नाम छी अहाँके? सत्तो सहनी। अच्छा, अहाँके की विचार छै? हमसब तऽ सब दिन बीजेपी छी, बीजेपी के वोट देबै हमसब। अहाँ किनका वोट देबै ओ तऽ हम नहि पूछि रहल छी, अहाँके मुद्दा की हैत से कहू। मुद्दा या विकास चाही हमरा सबके, आओर की चाही? अच्छा, विकास चाही। हँ। एते काज करै छियै? हँ। की करै छियै? हमर मखानाके कारोबार चलै छै। रोजानाके कते इनकम यऽ? हमरा सबके रोजानाके नहि छै। मतलब ई सैली। अखन जेना आइ कोजगरा छियै, तऽ आइ भेल हन अहाँ सबके आमदनी? आँय? आमदनी अभी भेल हन? आमदनी एबे केलै, आब तकर बाद के आमदनी हेतै तकर बादे ने आमदनी बुझबै। आँय? अच्छा, तऽ सरकारके तरफसँ मखानाके लेल अहाँ सबके किछु भेटल हन नहि, किछु मदद? नहि। किछु नहि भेटल? किछु नहि अभी नहि। अहाँ सब किछु बाजै नहि छियै? की बजियै, हमरा सबके सेक्रेटरी है, चुनाव है, कोनो तरहके कोनो अथी अथिए नहि दै है। अहाँ मखानेके रोजगार करै छियै? कते सालसँ करै छियै? हम तऽ करीब 30 बरससँ करै छी। 30 बरससँ मखानाके रोजगार करै छियै। चलू, एक सेकेंड, अहाँ की नाम छी बाबा? हमर नाम भेल रामनंदन साहब। अच्छा, अहाँके की विचार हैत? हमें ये ऐसा मैथिलीमे बाजू, मैथिलीमे। मैथिलीएमे कहि रहल छी, ऐसन जे है से भ्रष्टाचारी सर, सर, भ्रष्ट सरकार कभी नहीं होले। ये राजतंत्र को में बदल चुके हैं और जितना इनका वर्कर मैथिली है में बाजू, मैथिली में। अरे, जो सब बोलने आता है, जैसे मैथिली में कोई जरूरी है? जितना इनका वर्कर है सब भ्रष्ट, अब बाप बेटा में लड़ा के, पति पत्नी में लड़ा के अपना उल्लू सीधी सीधी करने वाला। अगर रोड का विकास ही लोग कर रहे हैं तो रोड वही बना है। के पति पत्नी के लड़ाई, कौन लड़ाई दकै छी? अरे, यहाँ के जैसे जो उनकर वर्कर सब। अच्छा, रोड जो अगर बनाई गई है तो रोड में क्या हुआ है? कितना साल के लिए सब 22 लाख रुपया का खर्चा किया है, लेकिन वो साल भर में ध्वस्त हो गई। 22 लाख में 5 लाख भी वो नहीं खर्चा किया। इस तरह का थाना जाए पर कोई किसी का काम नहीं होता है, प्रखंड विकास पदाधिकारी यहाँ कोई काम नहीं होता है। इससे आप कैसा बढ़िया सरकार चाहिए महाराज? बीजेपी, बीजेपी, बीजेपी को तो जाए सो 24 में उखाड़ के बिलगाएगा ही जनता, लेकिन यहाँ से, बिहार से को इस बार उखाड़ के बिलगाने जा रहे हैं। अच्छा, एहि बेर बिहार से उखाड़ के बीजेपी के फेंक देबै? तब एकदम फेंका जाएगा। फेंक देबै? हाँ, हम लोग को कते दूर फेंकबै से कहू। अब वो तो ना, यही है। कितना दूर है आगे बढ़िए जैसे जो हम। अच्छा, अहाँ की काज करै छी से कहू। हम हमारे तो कोई काम नहीं है, जैसे पत्नी है, मैं भी मर गई, ऐसे बैठ के आराम से बैंक के पैसा खा रहे हैं। अच्छा चलू, हिनका सबसँ बात करबनि। बाबा बड़ नीक विचार कहलखिन, बीजेपी के बेर उखाड़ि के फेंक देथिन। अहाँ की नाम छी? हमर जयमंगल यादव नाम भेल। अच्छा, अहाँके की एहि बेर मुद्दा हैत? मोटा आब देबै तऽ आब तऽ इलेक्शन बतायत। की सोचि के जेबै वोट दै लए? सोचे की देबै, बड़ बढ़िआँ नीतीश जी केलखिन हन, दारू बंद कऽ के होम डिलीवरी चालू केने छथिन। कतऽ दारू बंद भेलनि से कहू। दारू भट्टी बंद भऽ गेलै, होम डिलीवरी शरणमे पहुँच जाइ है, प्रशासनके मन भरि गेलै, घर थानाके काम सम्हरे नहि है, ऑटो चालक छी हम, तुरते हम एगो होम गाड़ी है खड़ा कऽ लेल, आब 200 लाभ 500। के कहैया? हम प्रशासन करे, दोसर के? प्रशासन पैसा मांगि लैया जबरदस्ती? मांगबे करे कि किया मजबूरी है ना। मांगैया? पेट भरे नहीं है, पेपर कहाँ से बनते? पेपर पर फंड केलकै, बिजली देलकै, विकास देलकै, दारू भट्टी बंद कऽ के होम डिलीवरी दारू चालू कर। प्रशासन कते मनमानी एतऽ चलै छै? जी जी, नीतीश के राज में चलै है अखनी। अहाँ सब पाइ दऽ दै छियै? जी, मजबूरी है, दै छियै, पेट नहि भरे तऽ देबे करबै ने पेपर। लालू के लालू के राज्य में चलै छलै ई मनमानी? नहि, एना नहि चलै छलै। एना नहि चलै छलै? नीतीश के राज्य में चलनाइ शुरू भऽ गेलै? ए पंचवर्षी से बहुत चलाइ शुरू भऽ गेलै एहि पंचवर्षी से। अहाँ सब जे ई मनमानी करैया ताहि पर किछु नहि बाजै छियै? कथी करै, मजबूर छै ने, मजदूर छै ने, मजबूरी है जे अहाँ 500 के पेपर फैल भेलै तऽ मजबूरी है, 200 रुपया दे ही पड़तै, नहि तऽ 24 घंटा थाना पर गोली लगेबै, 2 दिन फेर भूख मरबै। रोजाना के इनकम कते होइया? 200, 250, 300। ओहिमे प्रशासन के कते दै छियै? जेना मिल जाए, 100 में निकलि जाए, 50 में छूट जाइए या 20 रुपया में छूट जाइए। मतलब प्रशासन के तऽ मनमानी बहुत धड़ल्ले से भऽ रहल छै ऑटो ड्राइवर सबके संग। ये सरकार की चमत्कार देख लीजिए, जितना दलित है उनको माथा पर चढ़ा दिया, उनको बिजली बिल नहीं लगेगी, और हम लोग जैसे बिहार सरकार और केंद्र सरकार दोनों को बिजली बिल देते हैं। सब बिहार सरकार के जैसे पोखरा वो सब अपना लूट खसोट में, और किसी का खेत लूटेगा, ये चरम सीमा पर ये सरकार की हाल है बस। पक्का के अंदर बहुते रास आक्रोश। अहाँ जे वोट देबै से की विचार लऽ के जेबै वोट दै लए? जे सरकार बदले के। संतुष्ट छियै सरकार से जे अखन मौजूदा सरकार छै? नहि नहि। नहि छियै? किया एते रंजायल किया छियै? रजायल जी एहि दुआरे छियै, वजह बहुत छै। एगो दूगो वजह बता दिअ। वजह ई छै कि जैसे दारू के दुकान छै, बंद कऽ देलकै। कतऽ छै तऽ दारूके दुकान कतऽ छै तऽ? बंद भऽ गेल छै ने, लेकिन चालू छै। अच्छा, दुकान चालू छै। होम डिलीवरी होइ छै ने, ओहे लेल। दोसर बात छै कि बहुत वजह छै एहन। अहाँ बाजि सकै छी, अहाँ डरू नहि, बाजू। डरब किया? हँ तऽ नहि डरै छी तऽ बाजू ने, की विचार यऽ? तऽ की बाजू आब, कहू दोसर बात। सरकार से खुश नहि छियै? एहि बेर की हेतै, सरकार बदलबै? जी, एकदम बदलेतै। हिनका से बात। हमरा इम्हर इम्हर इम्हर। ए बुआ। इम्हर। ई नवयुवा छथिन, हिनका से तऽ बात करबे के चाही। की नाम छी अहाँके? हमर नाम विनय बिहारी भेल, हमर घर भेल बनसारा पंचायत, केवटी प्रखंडके अन्तर्गत आबै छै। आ हमसब सब दिना जे छियै से एन डी ए के जे छै से चाहै छियै। कारण छियै जे 15 सालसँ हमर सबके जहियासँ हमसब अपन आँखि खोललियै ने, दिमाग जहन सब बढ़ऽ लगलै, डेवलप भेलैए, तहनसँ हमसब देखलियै जे सरकार जते भी पिछला रहै 70 सालमे हमर बाप दादाके पुरखाके टाइममे ओसब की केलखिन एहिठमा आ एखन की भऽ रहल छै, एहि दुनूमे अन्तर अपने सब समक्ष देख रहल छियै। हँ, बाद बाँकी जे किछु वर्ग जे छथि एहिठमका जनता जे पढ़ल लिखल कनि कम छथि, हुनका जे छै से बरगलायल जा रहल छनि एन डी ए के खिलाफ चाहे कोनो भी गवर्नमेंटके खिलाफ। बाद बाँकी विकासके लेल सबके एतबा बात कहब जे फेरसँ एक बेर नीतीशके सरकार। अच्छा, फेर से यौ, सुनू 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 सुनू, फेर से नीतीश सरकार किया एतै से बात? कारण छियै, अगर दोसर सरकार एतै ने तऽ 1.5 से 2 सालके अन्दरमे ई सरकार टूटि जेतै। किया टूटि जेतै? महागठबंधन के जे सरकार बनतै श्रीमान, तऽ ओ टूटबे टा करतै, ई हम निश्चित कहै छी। ओकर कारण छियै ने जे 10 गो भैयारीमे मिले मिलित नहि होइए, बुझलियै ने? 10 गो सरकारमे मिलन तऽ नहि होइए, छै कि नहि? 10 गो भैयारीमे मिलन होइ छै? नहि नहि होइ छै। तऽ जहन भायमे भाय नहि मिलत होइ छै तऽ ई 10 गो पार्टी छै, अलग अलग लेवल, अलग अलग। कनि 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 अंदरका गप कहू, नीतीश सरकार अहाँके की सब देलथि हन? हमरा पर्सनली किछो नहि फायदा अइ। तब अहाँ केना सपोर्ट करै छी? हम एहि जनताके जे देखै छियै आ ओकरा जे जनता के मन में तऽ आक्रोश छै। नहि बतेरे यौ, आक्रोश अहाँ छै। एकेटा के आक्रोशसँ सुनबै कि आरो के जाके बात सुनबै मालिक? हम सब सुनिए रहल छी। हँ, तऽ महाराज, अहाँ हम सब सुनियौ ने। सबके बाते हँ, तऽ सुनै सबके छियै। बात सुनियौ। अहाँ कनि अपन बात कहि दिअ ने, अहाँके की की भेटल हन मदद? हमरा हमरा पर्सनली बहुत चीज भेटलै, पर्सनली जे बात अखने कहब। अहाँ तऽ बात से पलटि जाइ छी, ओखने अहाँ कथी कहलहुँ कि भेटला से अहाँ किछु बतबै नहि छी ने, हमर जनता खुशी ये, हमरा समाजमे सब खुश ये। कए गोटा हमरा खुश छी नीतीश सरकार? ई हमर पंचायते नहि ये, बनसारा पंचायत आबू ने, जब हमर पंचायत छियै जे बनसारा, ओतऽ आबू, ओतऽ हम अहाँके देखायब जे हमर सरकारसँ खुश छथि कि नहि आदमी। एतौ किछु परसेंट आदमी अहाँके भेट जेता। ओना तर्क वितर्क के बात होइ छै। अहाँ सब तर्के वितर्क के लेल आबिते छियै, अहाँ रुझान लेबऽ लए आबै ओना छियै। ओना ई बताउ, कोरोना मे सर अहाँके नीतीश सरकार के तरफ से कते सपोर्ट भेल छलै अहाँके पंचायत मे? बहुत तरहके सपोर्ट देलखिन हेँ कोरोनामे। साबुन बँटबेलखिन, सैनिटाइजिंग करबेलखिन हेँ, मास्क बँटबेलखिन हेँ। माननीय प्रदीप बाबूजी मुखिया छथिन हमर सबके, ओ ई सब काज करबेलथि हेँ। अहाँ जाकऽ बनसारा पंचायतमे पता लगा सकै छियै। बढ़िआँ बढ़िआँ काज केलथि हेँ, कोनो ई नहि छै जे ई छल क्योटी विधानसभा क्षेत्र के रनवे चौक से मतदाता के मौनक के बाद। कैमरा सहयोगी राजीव चौधरी के संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर।